जेठ महीना के पबनी ई भारी, चलू यौ भरिया अहाँ हाली हाली। जेठ महीना के पबनी ई भारी, चलू यौ भरिया अहाँ हाली हाली। बरसाइत पबनी केने छै बेटी लाली, आहा बरसाइत पबनी केने छै बेटी लाली। चलू यौ भरिया अहाँ हाली हाली। जेठ महीना के पबनी भारी, चलू यौ भरिया अहाँ हाली हाली। मालिक। हाँ हाँ। कहलहुँ चलते तऽ छियै, लेकिन एगो गप कहू। कोन गप यौ सरकार? कहू कहू। बुरा नहीं लागा तऽ कहै छी मालिक। नहीं नहीं, कहू कहू, कोई दिक्कत नहीं। अरे एक लब नितारी पियाबू मालिक खाली, एक लब नितारी पियाबू मालिक खाली, तबे तऽ चलबै मालिक हम हाली हाली। एक लब नितारी पियाबू मालिक खाली, तबे तऽ देखबै मालिक चलबै हाली हाली। आहिरे बा, ई बात हौ। हाँ, मालिक। तऽ चल ना आगा पिया देबौ। रे तोरा ल धोती देबौ कनिया ल साड़ी। हाँ। रे तोरा ल धोती देबौ कनिया ल साड़ी। अच्छा। आ चलै रे भरिया तू हाली हाली। हाँ। जेठ महीना के पबनी ई भारी, चलै रे भरिया तू हाली हाली। बरसात पबनी केने छै बेटी लाली। अच्छा। आ चलू यौ भरिया अहाँ हाली हाली। चलू यौ भरिया अहाँ हाली हाली। मालिक। हाँ हाँ। कहलहुँ 3 कोस से तऽ पैदल चलि आबै छियै। हाँ हाँ। लेकिन एगो बात कहू। की? कहीं कतौ सुस्ता लैतू, खैनी एक जुम खा लैतियै आ तकर बाद फेर उठैतियै भार। हराउ, हराउ। तऽ एके बार पहुँच जैतियै। रे तोरा सुस्ताबे के हौ तऽ हमरा समझिए ने में जे है तू सब सुस्ता लिहे, इधर उधर नहीं बैठ, बुझला कि नहीं? अच्छा। कियाकि लेट भऽ रहलै है ना, सबेर सकाल भार पहुँचबाक चाही वहाँ पर। सही बात। विधि व्यवस्था होतै, खान पान के इंतजाम होतै। हाँ। जब भी सवेरे तब ना। सही बात कहै छियै मालिक, चिंता अहाँ कथी लए करै छी? आँय, खाली एक बेर सुस्ताबै दिअ आ तकर बाद सुस्तेलाके बाद जे उठबै आ तब देखबै फटाक से हम पहुँच जाब यौ। जा अरे बैसबी ही। अतऽ ठीक रहतै, अतऽ तऽ बढ़िआँ हाबो एतै मालिक। कनि धरू, भार धरू। रख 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 जिद्दा, हम कहलियौ कि ओतै पर जे है। अरे ओतऽ तऽ जेबे करबै मालिक, ओरिया के धरू। यका यका यका। दही ने छिनकै मालिक। अरे बाप। अरे बाप रे बाप। ओए। मालिक। हाँ। बाप रे बहुत दूर है यो मालिक, लेकिन जे बात है का ज्यादा कहाँ दूर है का? आय, ये। एक 6 कोस है मात्र। बुझा चले, नहीं कि नहीं? चले चले तो भार कन्हा पर लैत लैत एक जिसका कन्हा एकदम लीप गया, सब है लीप गया आ मालिक। से तो वजन है का। शुभ शुभ करू बरसात, जुग जुग रहो अही बात। शुभ शुभ करू बरसात, जुग जुग रहो अही बात। संगे रहब दिन रात, पूजन करू ना। संगे रहब दिन रात, पूजन करू ना। भरि दिना घर में रहते, कतऽ जे छै से अन्न पानि खराब होइ छै, की होइ छै कोनो चाहते मिल के बरसाइत करबै। देखो। खाना आर बना लेलियै? नहीं माय, भोर से तो पबनिए गोरियाबै छियै। पबनी के? हाँ। मगर कोन पबनी छै जे ई नीपा पोती होइ छै आ ओरिया रहल छै? आइ आइ बरसाइत छियै ने माय, तऽ एकर बेटा खातिर हम बरसाइत करै छियै। ओ हमरा बेटा खातिर बरसाइत कर रहल छियै। ई ही दूरा पर जे गहूम ई पूरा सूरा खा गेलै हन, एहि सबके नहि जे छै से चाहि। माय, ई कथी बजै छथिन? आइ हम पाबनि करने छियै, सहल छियै, तऽ ई ओना नहि बाजत। कथी तू पाबनि केने छी? आँय? काम काज होइते रहतै माय बात बुझौत ना आइ बरसाइत छियै कोई बरसाइत पाबनि नहि छै देखी आइ बगले में जे छै से फुलवा के आइ जे ओकरा अयलै हन 11 टा भार अयलै हन आ पूरे टोला मोहल्ला सब जय जयकार मना रहल छै तब ओ बरसाइत पूजा जे छै से नीकसँ मनेतै आ तोरा जे छै भिखमंगा के बेटी कथी तोहर बाप देलको हन खाक देलको हन आँय जे तू अथी करही बरसाइत पूजा कर रहल छी कोई बरसाइत में जल्दी खाना बना माय हमर बाबू के जे जुड़ते उ भार लऽ के कथी? करतै कथी आइ तक तऽ पारे नहि लगलो जे 5 टा भार दिए आइ सबके जे छै से अथी करिए आ तू अथी बरसाइत पूजा बरसाइत पूजा कुछ कुछ माय खाना बना। सुनू ना माय माय बात बुझौ ना आइ गौरी माता के पर्व छै आइ गौर पूजबै बात गे बुझौत ना। आइ गौरी माता के पूजा छै ओ तऽ हमहूँ बुझलिए लेकिन भिखमंगा जे छै से नहिरा से अयलो हन आइ गौरी जे ओकर जे छै पूजा करबी गे अखन तक तऽ 5 टा भारो नहि देलको हन सबके परिवार के कपड़ा लत्ता से आबै छै मिठाई आबै छै दही आबै छै कम से कम नहि 11 गो तऽ 5 गो भार लगाबै छै से अखन तक खा खैलो हन ने बाप एलो ने भाय एलो हन माय बे करते एके गो जुड़ते भार हमर बाबू लग गई त कथी ला आई ओना बजे छ मंगनिया के बेटी हम किछु नहि समझै छी एकरे बेटा खातिर आई पावन कर दिन ना हमरा बेटा खातिर किछु नहि चुपचाप तू खाना बना जाबे हम दूरा पर से आबै छी आ ता खाना बना कर रख अगर नहीं बनेली तऽ देखिए तेरो नतीजा हम कऽ दै छी माय ने सुनो ना आई अहाँ खाना बना लो न, हम जाइ छी बना, बना, बना। देख मंगनिया के बेटी तहिने पूजा करै छै नहीं जाए हमर माय के मन में खती रहे छै 24 घंटा हमरा थू थू करैत रहे छै हमरा अथी पैत रहे दाइ दाइ छगै हाँ बाबू रुक रुक मालिक धरू ना कनी धरू बाबू गोर लगै छियै खुशी रह खुशी चाचा रह तोरो खुशी रहा दाई खुशी रहा रुक खुशी रह। लेट भऽ गेल कनि हमरा सबके चले में लेट भऽ गेल बैठो बाबू बैसू मालिक बैसू बैसू केना छै बाबू माय तऽ माय के ठीक है ना हाँ मैं ठीक है दाइ हाँ बाबू तू ठीक छै ना हाँ हम ठीक छी देख सबसे सुख छुपा लेबे तू बात लेकिन माय बाप से नहीं बात छुपा सकै छी कहाँ के छुपाबै छी तोहर तऽ चेहरे देख कऽ हमरा पता लागि गेल छोड़े ने बाबू बेटी कतनो सासुरमे खुशी रहै छै ने तऽ नैहर नहि सुख नहि पाबि सकैए हाँ बाबू एना सुन ने बैठा ने तऽ हम तोरा खाय लए दै छियै रुकना रुकना ये खाना तऽ खेबे करबै के पहिले भार उठा कर रखना घर में भार कथी कथी लऽ गेला सब आनलिए देखा दियौ ना की सब आनलिए हैं ई देखी ई तऽ पहिले गौर कर राख गौर के राख हाँ मेन चीज भेलै ई बरसाइत के हाँ, हाँ। बुझली हाँ आ देखी मिठाई छौ फल छौ चंगेरा निकालू ना मालिक एमे से निकालि दो ने बस तन रखबै निकाल दिए हाँ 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 ले निकाल पहिले चंगेरा निकाल बाबू आ ओहिमे कथी छ ओहिमे दही हो दाई दही दाई एमे दही है गे ए ओहिमे दहिए टा है हाँ हाँ आ मिठाई सब लऽ गेल हाँ हाँ आ बाबू बेना कहाँ है दाई कुछ सामान सब तऽ छूटि गेलौ बेन छूटि गेलै ओहिके बाद जे चना छूटि गेलै साड़ियो होती है हाँ हाँ सिंगार पेटार के से सामान छूटि गेलै तऽ ओहिके कहलियै समधिनी के पाइ कौड़ी दऽ दितियै आ उएह खरीद कऽ जे बाबू दऽ ई दितै की केलह तू सब दाई की एक करबा तऽ हमर साउस ताना मारिते रहै छै दिन राति आब तू साड़ी नहि लऽ गेल बेना नहि लऽ गेल और चारि गो बात कहते हमरा देख हमरा की कहै छै आय, अपना भरसे तऽ जे कर्जा बियाम कऽ कऽ हमरा मोन रहए जे 5 गो भार दितियै लेकिन मोनके बात नहि ने जल्दी पूरा होइ है की कहै छै जते लोग विचारने रहे ना दाई ओते पूरा नहीं हो पावे एकर अतने में हमरा हालत पस्त कऽ कुछ ने कुछ विषय ले केना जाए केना हम व्यवस्था की करबा करियौ? तोरा हमरे सुने के छै ने चारि गो बात रख राख दाई रखा साइड में लाबो दही निकाल के लाओ गई जहाँ तहाँ कथी ला राखे जाता है हम तो निपल में निपना रख छियै चाचा निपल में रखा ना निपल में हेतै निपना। रुक जाओ और या के अही पर धऽ दो चाचा अही पर धऽ दो आते रखो अरे बाप रे बाप रे बाप। ई साइड कर। जे बात है मालिक एगो बात का हो हाँ दही तो एको रति हिलल नहीं है जे बात है बैठो बैठो बाबू चलते खरा आंधी है बाबू, ओलते है आबे ने तो बैठो ने खाना दै छियै हम। एते बिछा दे, एते बिछाना। एते बिछा दै छी। एते बिछा। तऽ आइ खाना पीना के की व्यवस्था केले आइ झूठो के कथी ले एते? आब बाबू एले ओते दिन पर से हमर घर भुगले जेतै से कह दे चाचा। तू एलो, तू सब दिन आबै छ। बैठ। सहिए कहै छ ताइ। बैठ बाबू। बैठू बैठू। आहा, सत्यनाम सत्यनाम। खा ना बाबू। कहलिए देखो ना, खाना तऽ नहि बनेलिए कि पूजा के ओरियान करै छलियै ने पबनी के। हाँ। तऽ लेट भऽ गेलै आ माइयो गेल छै ओने खेत दिसन। नीक होता है, बड़ नीक हो। ठीक है, खा। जे किछु है जे सब कुछ ठीक है। औरो कुछो चाही तऽ कहियो, हम लाबि देबो। नहीं, ठीक है, ठीक है। दाई एतबे जे देले ना बहुते देले हमरा सबके। चाचा आन दिन आबितौ तऽ 5टा तरुआ तरकारी सब कुछ बना के आहा, बहुत भेलै दाई, बहुत भेलै। ई कोनो खराब भेलै गे? नहीं नहीं, खराब तऽ कथी अन्न होतै? केहनो रहे खराब नहीं होय है। ओना हमर बाबू के दहिए चूड़ा मन। अन्न। हाँ। मेहमान फोन तऽ नहि करे हो? मेहमान उहे माई से पुछबो नहीं गेली, शायद कतौ गेल छै, बुझलियै बाबू? देखो न कखनी अबै है। आँय, की की भऽ रहल छै? समझी, नमस्कार नमस्कार। की नमस्कार? भिखमंगा के तऽ इएह भेलै, जब खाओ तऽ चुप। सुनू। कथी? हम किछु नहि सुनै छी। माय, बाबूजी आयल छलखिन, चाचा जी आयल छलखिन, नहि बाजू। चचा जी आयल छै, भैया जी आयल छै। आ भिखमंगा के तऽ नहि जे छै सुपया होइ छै, जब खाओ तऽ बारै छै तऽ थरिया उजारै लए एतै आबि जाइ छै। कहियो आँखि देखने छै दही चूड़ा तरकारी अचार माय के? भाभी। ई की बाजि रहल छी अहाँ आँय? आ ई कथी भिखमंगा नहि तऽ कथी लऽ कऽ एलियै हम? माय, भार लऽ के। के चुप भिखमंगा के बेटी, तू तऽ बजबे नहि कर। हैं? की कहले खिनबै लए? नहि, हम तऽ ई बात पहिले जानै छलियै जे रुपया नहि रहै तऽ नहि लेतियै रहए ने भार। माय, कम से कम केहनो भिखमंगा बाप रहै छै तऽ नैहरा से कम से कम 5टा भार आबै छै। आ ई कोन लगै छै जेनाकि रोड पर नहि भीख मांगै छै तना लऽ कऽ भिखमंगा? ई देखू कथी समझी। छियै? माय, समझी, और हमरा बेइज्जती नहि करू। हम गरीब छी आ गरीब के हिसाब से जे क्षमता छल ओहि हिसाब से हम भार लेलहुँ हँ। आहा, अपना गरीब बेटी के छलियै दुआरि पर। तऽ हमरा घर में अपना बेटा के बियाहे नहि करतू रहे। कथी लगलियै हन? आँ, आ ई जे छै से ई गौरी होइ छै, ई 2 रुपया के डिब्बा मे कऽ लऽ कऽ एलियै हन आ गौरी। समझी। आँ? ई की कऽ रहल छी अहाँ? सही हम कहि रहल छी। गौर के किया नीचा अहाँ फेंक? किया ना फेंक देबै? ई 2 रुपया के डिब्बा खरीद लेलियै, एहिमे गौरी लखलियै। कम से कम तऽ पित्तर के होइ छै, 1000 2000 के गौरी ओ डिब्बा होइ छै, ओहिमे गौरी के लऽ कऽ आयल जाइ छै। आ ई कोन प्लास्टिक वाला डिब्बा 2 रुपया के खरीद कऽ लऽ कऽ एहन माय, मांगा? माय। हाँ? माय। अरे चुप, हम किछु नहि सुनै छी। माय, एना गौर के अपमान कथी लए करै छथिन? आर कथी लऽ कऽ एलहन? आर की लऽ कऽ एलहन? आँय देखी, आँय, लगै छै जेना मांगि चांगि कऽ तब लऽ कऽ एलै हन। ककरो ककरो से मांगि लेलकै हन 2 गो 4 गो का, तब लेलकै हन। भार के कोनो अंत नहीं है, जतेक देबै ओते बुझियौ कमे है। हाँ, बड़ लेकिन कमे छै। क्षमता के हिसाब से जे हमरा सकरता लागल है ओहि हिसाब से हम सामान लेलहुँ। से तऽ हम देखै छियै, मांगि चांगि कऽ लेलियै। आँय, ई मुँगवा मिठाइ आ तकर बाद दही, आर कथी लेलियै भिखमंगा? आ जे किछु सामान छूटि गेलै हन ओहिके लेल हम 500 रुपया जमा कऽ रहल छी। हलिया। आहा, सामान यानी कि खरीद लेब। 500 रुपया जमा करै छै। जब हम ही सामान खरीद कऽ तब जे बरसाइत पूजा हेतै तऽ ऐसे हम किया नहि अपने पैसा के सब खरीदबै? एहि टोटल सब पैसा लऽ कऽ भार लऽ कऽ चुपचाप वापस चलि जाउ। जही रास्ता से नहीं वही रास्ता लऽ कऽ चलि जाउ। हे चुप, अगर ई भार अगर घर में रख ली तऽ देखिए खून के धार हम बहा दै छी। समझी, ई की अहाँ बाजि रहल हम छी? सही बाजि रहल छी। भार जे एतऽ से घुमा कऽ लऽ जेबै, गाँव समाज के लोग देखते तऽ की कहत? आहा, अहाँके गाँव के सामान लोग देखत तऽ बड़ इज्जत पर पड़त। आ हमरा जे सब सुनतै जे ओकरा अइले हन आ ई मंगलाहा चंगलाहा जैसे भार लऽ के एलै बरसाइत पूजा में, तखन हमरा कोन इज्जत मान हेतै? एना। चुपचाप पहिले भार ले जा, चुपचाप जाओ। बाबू, एना सुनब, ओ बातचीत बाद में होतै, तू खाना खा पहिले। बैठो बैठो ना। खाना की खाउ दाइ? आँय? बैठो ना। हम तऽ बात सुनि कऽ हमरा चाचा ठकमुड़ी बैठो। लागि गेल। चाचा बैठो, खा। दाइ, बाप की रे बाप। खइयो, की खइयो? बैठो ना चाचा, ओहिना होइ छै, कथी करबो? कहे नहि है काल, अगर प्रेम से नीमको रोटी देलक ना तऽ अमृत समान समझ के खा ले। यौ भरिया, एना जे अहाँ फटर फटर बोलै छियै तऽ अहूँ गाँव बड़गाँव जाइत हेबै भार लऽ कऽ। आँय, इएह भार लऽ कऽ जाइत हेबै एहने? माय, भऽ गेल। आँय, एहिमे कथी छै? माय, देखियौ मलकिनी, अगर भरिया के बात अगर माने ला चाहे छियै तऽ एगो बात कहू। हँ तऽ बोलू ने, सुनै ला तऽ छी। जकरा जतबे जुड़े है ना मालकिनी ओतबे दै है कम। हाँ चुप रहो। अब अहाँ जे कहबै हमरा 5 रंग के 10 रंग के 11 रंग के सामान हमरा दिया तो कतऽ से हाँ देब? तो कथी आले के 5 रंग के 11 रंग के सामान यो हैं? My ई ई देखियो त ई एना जे छै से केकरा दैत हेतै? एना तऽ लगै छै जेना कि हमरा बुझाइ पड़ैया जे दौरी पथिया लऽ लेलकै रह दोकाने दोकाने मांगि कऽ लेलकै भीख मांगा हैं? से रहत हमरा घर में जे छै से किया बियाह मुँह नहीं केलकै? लगाओ, खाना खाओ। खाओ खाओ। हमरा की जरूरी है कल आँखि नहि देखने रहे, कहियो आँखि देखने रहे दही चूड़ा के, आ तकर बाद जे छै से केना घट जे छै से खा रहल छै भीख मांगा के। लाजे शरम नहि होइ छै। दोसर के बाप रहिते रहे तऽ शरम से तुरंत रास्ता जही रास्ता ले ओही रास्ता चलि जेत रहे, आ घटर घटर जे छै से कोचऽ लगलै, हुराठऽ लगलै। My कोन दादी के जन्म के दुश्मनी निकाले छथिन हमरा से? हम कथी गलती करलियै? बहुत गलती भेलै। गलती तऽ ई भेलै जे हमरा बेटा के नसीब में तू कपार में व्यथा गेलै तू। दाई दाई अब हम अपमानित सब। बाप रे बाप। लपन हाथ धुआ, हम जा रहल छी बस। हाँ चुपचाप चल जाओ, अगर हाइन है तो तू चुपचाप चल जाओ, आ नहीं बेशरम हम तकर बाद जे छै से एते घट्ठर नहीं रहू। जल्दी लियो, जल्दी उठाओ। My रह दो उतना। कहि देलहुँ हम एक बेर, अगर ई भार अगर घर में रहते तो आइ हम खून के धार हम बहा दै छै, एगो ने एगो लहास एहि घर से। My नहीं रे सही होती। उठाओ। देखो हाथ जोड़े छी हम, देखो जे कुछ लेलहुँ हन ओकरा अहाँ स्वीकार कऽ लिअ। भाई गौर माता के अपमान नहीं करियौ। अहाँ लिअ भार, उठाओ जल्दी उठाओ। मलकिनी जतबी कहलहुँ ओतबी बात होइ छै। आइयो 2 रुपैआ के प्लास्टिक डब्बा खरीद लेलियै आ ओहिमे गौरी आनलियै, ओ गौरी भेलै? हाँ बड़ अहाँके दैये के रहए तऽ कम से कम 2 हजार वाला 1 हजार वाला आबै छै पित्तल के, मलकिनी ओहिमे के आब लऽ जे कऽ खरीदा गेलै आब ओकरा केना अहाँ रिटर्न बुझा हम कहाँ रिटर्न? हम तऽ कहै छियै जे अपन जतऽ से आनलै ततऽ लऽ कऽ जाउ। हमरा ओते कहानी हमरा बहुत अपने टाइम नहि यऽ। मलकिनी जे बेइज्जती केलिए से केलिए। कहि देलहुँ हमरा हाथ नहि जोड़ै लए। नहीं जे केलिए बेइज्जती से दुखिया भऽ ने हमरा भक सब एको जल्दी उठा, उठा जल्दी। आगे लगबै लए एलखिन हन बड़का हाथ जोड़ै जा वाला। रहल छी। हाथो जोड़े लायक तऽ नहि छै ई भीख मंगा हमरा लगे। केहन खराब घर में तोरा हम विवाह रोजना जे छै से करिहे, तकर बाद जे छै से नहि नहि रोजना छै तऽ एकरो लऽ कऽ जाउ, लऽ कऽ जाउ। My केना बजै छथिन? अपन घर छोड़ि कऽ हम कतौ सही हम कहि रहल छी। ज्यादा टिपना लोर हमरा लगे नहि झाड़ू, हमरा घर के जे छै से भाभा से अथी भऽ जायत। 10 बजे जल्दी लाजू, लिअ जल्दी। My ई केना बाजै छथिन कि चलि जाय? हम केना जियै? सही, सही। जीबै तऽ एहि घरमे, मरबै तऽ एहि घरमे, हम नहि जेबै। तऽ जेना हम कहै छियै तेना चुपचाप रह तू। एकदम से टिपना लोर नहि झाड़ू, जल्दी उठाओ। नहीं बात। उठाओ नहि यौ भरिया की छियै? बाजि रहल छी। नटंगी आर छियै। किया ओते अहाँ अथी केने छी आ? सही हम कहै छियै, नहि नहि जाइ जेबै। अरे एगो बात कहू मलकिनी? चाचा। बेटी के आस रहे नहिरे के सलेश पर। ओना नहि समझबै अहाँ सब। लऽ जाय, लऽ जाय चाचा जी, तऽ लऽ जा। से नहिरा के सलेश के अहाँ सब जल्दी उठाओ। My my कथी करै छथिन? जल्दी कथी उठाओ। इज्जत हम एक बेर कहलहुँ ने जाइ खूने के धार होतै, मरि जेबै के मारि देबै। ओना कथी नहि करै छथिन? बाबू आबो न। लऽ जा, हमरा 5 घंटा साइज हम ठीक कऽ के रखि लै छी। बाबू आबो न, तू लऽ जा जब न। मलकिनी चाहे के ना तो से वापस ल जाए तो ल जाए। जल्दी लऽ कऽ जा। जा न। जे समझी लाठियो मारतै रुपया तऽ हम छेबे नहि बर्दाश्त करे करबै। आ भार कियाकि देखबै घर में हम बेटी देने आँय? छियै। कल्हे हमरा जे छै से घिनबै लागि हन जो टोला मोहल्ला के सब से सबटा अहाँ हमर घिना यहाँ रहल छियै। जो मान मर्यादा सबटा मिट्टी में मिला दे। चुपचाप लऽ कऽ जाउ भीख मंगा। हमरा बुझा गेल कि गरीब के अहाँ सब मान सम्मान नहि दिए वाला लोक। हाँ सब छै गरीब, सब अमीरे नहीं छै, बहुत सारे गरीब छै, लेकिन अहाँ जल्दी भीख मंगा कोई नहीं छै। हम जल्दी के हटबै ले। बाबू बाबू एने सुन, तू बाहर लगे जा, जा लगे, हमरा खातिर तू लगे जा। बेटी ई की तू बाजै छै? बरसाइत पबनी के भार लऽ कऽ एलियो हन आ तू कहै छी लऽ कऽ जो। बाबू भार से पबनी नहि होइ छै, जे चीज से पबनी होइ छै, गौर से पबनी होइ छै, तू हम राखि लेलियै, बुझलहुँ? नहि दाइ, तैयो गाँव समाज लोग की कहतै जे की बात भेलै जे भार घुमल जाइ? बाबू तू लऽ जा, लऽ जा। एने सुन ने, देखै छौ हमर साउस केहन लालची छै? कतनो तू ओकरा देबह ने तऽ ओकरा कमे पड़तै, बुझलह? ताहिसँ कुछ लऽ जा, बहुत सही बात लोभी कहया छै। मालिक, सही बात कहया दाइ। की करबै आब, एहि घरमे बेटी देने छियै, एहि घरमे झगड़ो लड़ाइ करबै से बनत नहि बनत, ताहि दुआरे गम खा लिअ अहीँ आ चलू। कतनो घर भरि देबह तऽ ओकर संतुष्टि नहि हेतै, तोरा सब दिन ताना मारिते रहतौ। कथी फुसुर फुसुर बाजि रहल छी आँय? ठीक है। जा बाबू। तू कहै छ तब शिक्षा बुद्धि कर रहल छथिन। गोर लग। लेकिन नीके लाले रही है। होते आ साउस से तऽ मुँह नहि लगैया बुझली? भगवाने की चीज मंजूरी छलै तऽ हम कथी करी हमरा कियाकि किछु जिंदगी सही भर तोरा इएह घर में रहे के आ जल्दी करू ने कोई आबि जेतै हमरा अंगना एकटा बातो कहतो तऽ सहन कर बुझले होते ना कियाकि बेटी जे है बराती से है जाता फुसु फुसु ने एकरा लऽ कऽ चलि जाओ जो के जो मौगी जो बाप साथे जो नहीं माई हम नहीं जेबै नहीं भीख मांगा तै नहीं मंगलहा चंगला हमरा देखबै लए एलखिन हँ। बाप रे बाप हमरा तऽ सर समाज अखन एकोटा अंगना नहि आयल नहि तऽ सुनत तऽ सबटा जे छै से हमरा मान मर्यादा सब चलि जाइत रहए आ जिंदगी भरि सबटा ठोली मारत रहए सब टोला मोहल्ला के देखै छियै जे भार जे आबै छै ओ मच मचौआ आबैत रहै छै आँय लाइन लागल रहै छै भार के नाला उठा उठा चल भीख मांगा औकाइत नहीं है भार लकैत तोरा आई लाठी बाबू जा चले छुटा एहन कोनो बात एहन नहीं करिया ये तोरा साउस के तोरा बात से दुख हो चले जो चुपचाप चल जाओ जल्दी समझिनी हाँ हम तऽ जा रहल छी लेकिन एक बात अहाँ कान खोलि कऽ सुनि लिअ जहिना बेटी होइ छै तहिना पुतहु होइए दुनूमे कोनो अन्तर नहि लेकिन अहाँ अन्तर बना रहल छी आ ई जे अहाँ जे है दिन देख रहल छी ई दिन सब दिन नहि रहत जब अहाँके बुढ़ापा आयत ना तऽ इएह पुतोहके सहारा हैत अहाँके आ ओनाहितो अहाँके बेटीके दर्द की है कियाकि अहाँके बेटिए नहीं है ये दर्द तो ओकरा से पूछियो जेकरा पास बेटी है एगो बेटी के प्रति माय बाप के कते स्नेह रहे छै कते दर्द होइ छै चुप अहाँ ज्यादा हमरा पहरा नहि पढ़ाउ जकर जखन घर चुअै छै तखन छाड़ि लै छै अखन हमरा अहाँ सिखबै छी चुपचाप चलि जाउ हाँ हम तो जेबे करब लेकिन ये बात के ध्यान में राखब हाँ जाउ पहिले बुझलहुँ कि नहीं कि जकरा अहाँ धिकारै छियै ओकरे सहारा अहाँके अच्छा चलै छियै चलू दादा। देख लेली सब्सक्राइबर बाबू अखनो अपन समाज में एहन तरह के लोग छै लेकिन ओहि आदमी के एहन नहीं करबाक चाही बेटी पुतोह में की अंतर है जेहने बेटी तेहने पुतोह हम्म? और दोसर बात कि नहिरा के सनेह अगर सूखल रोटियो अबै छै तो ओ अमृत के समान होई एहन अपमान नहीं करबाक चाही जेना हमरा केलक ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे गलती हमर समधिनी केलथि हन एहन गलती अपने सब नहीं करब एहि चीजके खत्म कऽ के राखब।